यहीं तो जाड़ पड़ि गेलो रो, भोरे भोर सार धुइन लग जाइ छौ न। सैत दिना उठै छियौ 4 बजे, ई जाड़ में 8:30 बजे उठै छियौ, धुइन लगल रहै छै न, सुझै नहि छौ, हाथ ने हाथ सुझैत रहै छै रो। कोने गड़बड़ा जाइत रहै छै। बार पकड़े जाइ छी ओने सँ, धुइन में घर में सुतल रहै छै कि बने बने जेतै? केना छै तऽ खबर? एकटा गीत सीत सुना न। एकदम हमरा तऽ गीत गीत सुनबै। हँ, गीत सुना न। सुन गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना कोना, सुन गे पगली तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना। ले ले, भए गेलै, तोहर गीत बहुत बढ़िया छौ। एकदम बड़ नीक छै ने? हँ, बड़ नीक छौ। हँ, तऽ हमर गीत तऽ सुनल, एकदम अपनो गीत सुनाबऽ ने हो। हमर गीत सुनबी? हमर गीत की सुनबी? जाड़ ठाड़ में गले फ्रेश नहि होइ छै की? ओनाहो तऽ ओहो गप छियै, तबो सुनाबै एकटा गीत सुनाबो। ओ देखू ये जाड़ के महीना, अभी तक कालै छी मजा। ओ देखू ये जाड़ के महीना, अभी तक कालै छी मजा मजा। भैया देखा तऽ हर कोई हेतै, आबे दे। अपना एक बाजार आइ तब धुनी साफ घर में आली। दुकान और कनी जाड़ है छै रसे रस। अरे बंगा पोता। नमस्कार सर। के छियै रे? नमस्कार करै छौ? नमस्कार नमस्कार। सर, हम रिपोर्टर। अहाँके नाम सर? हमर नाम मंगरू मेहता, हमर बाबूजी झगरू मेहता। अरे भेले भेले, ई बात सब छोड़ दू। भाग बुढ़ी नहि एकदम भेलै केना? ई सब पहचान के गप छियै। अहाँ इंटरव्यू लै लियै तऽ हमर देश विदेश चर्चा जेतै, तऽ हमरे आदमी प्रचार केला से हेतै, हमर खानदानियो नहि समेटल जेतै। भेलै भेलै, पहचान के गप तू बीचे में टोकि दै छी तऽ के पत्रकार बनेलको रह तोरा? ले ले, भेले भेले सर। हँ। तऽ अपने के हमर चैनल में स्वागत करै छियै। बहुत बहुत धन्यवाद। अपने घूर तापै छियै ना अते जनता सबके लए कऽ, तऽ अपना केना लगैया? केना लगै छै? जाड़ लगै छै तब घूर तापै छियै, थोड़ी ने घूर तापतियै। लिए लिए, हमरे मिस्टेक भेलै। तऽ अपने घूर तऽ घरो में तापि सकै छी ने, पब्लिक प्लेस में, पूरे शहर बाजार में कथी लए अहाँ घूर तापै छियै? शहर बाजार में मच्छर के जनसंख्या बेसी भए गेल छै, ताहि दुआरे घूरी करि देलहुँ जे मच्छर एहि दुनिया छोड़ि कऽ दोसर दुनिया चलि जाय। आ ई पत्रकार के बनेलको एहन घूरी तूरी वाला इंटरव्यू लेल आबै छै? मंगरू भैया, मार मार दिया, मार दिया। नहि नहि, अपने रह, छोड़ दो। नहि नहि, अपने आदमी छोड़ दो। कने पूछ, कने रहन अस्थिर रहन के। हो कथी लए उकताबै छहो? हम रिपोर्टर छियै। ए रास्ता दऽ कऽ जाइ छलियै, देखलियै इतना जनता सब, लोक सब बैठल छै, तऽ कहलियै किछु इंटरव्यू लए लेबै। आओर जा रहै छै तऽ हमरो आब की कहब, आँखि देखलियै तऽ आगि तापे के लाते चलि एलियै। हँ, बात सहिए छियै। तऽ ई धुनि लागि रहल छै, से से जाड़ के मेन कारण छै धुनि लगनाइ। हँ। तऽ अहाँके केना लगैया, धुनि कथी लए बढ़ि रहल छै? तऽ हमरा तोरा कथी लगै छौ जे हमर बाबू फ्रिज खोलि कऽ राखि देने छै? हैं बुढ़ी तऽ धूरी कथी लगै छै? ई जाड़ के सीजन छै, गर्मी के सीजन छै, सब सीजन तऽ पालो पाली नहि हेतै। ई हमर तऽ कोनो हाथ नहि छै। ए, लिए हमर ई कहैके मतलब नहि रहै कि लगै छै यौ। तऽ ई बात कहू तऽ अहाँके जे जाड़मे अहाँके बियाह शादी भेल यऽ? बियाह शादी तऽ नहि भेल छै, लेकिन जाड़ बढ़ि गेलै, मन तऽ होइ छै करि ली। एकटा बात अहाँके पूछै छी हम। अरे तेरी की एकटा बात पूछै छै? ये छी तऽ सब पूछ रह, कतेक मन मे बात छौ। हेतै ले पूछै छी। एकटा एकटा। बड़ मंगरू भैया, कथी करै छी एतऽ? पापा के यूज करै छै, नहि देखै छी घूर पजार के आगि तापै छै से? कतऽ जाइ छी रौ? देखै नहि छी, यहाँ गेल देख खेत बाड़ी में काम करै लए, बड़ काम छै गेल। काम करै छौ कना आपे? देखै नहि छी, कुहै छी। ए, आर के काटे गेल छलियै? हँ। आर काटे गेल छलियै, कोदारि की भेलौ? की कहू, टूटि गेलै। आइ काल्हि बड़ समस्या छै। कोदारि से काम चलै छै? ले आगि तापि लिया, आगि तापि लिया। आगि तापि दे। घर में बड़ काम छै। नहि काम छै, कने आगि तापि ले ने। की काम छौ? काम छै कनी। ले जो जो। ए नमस्कार सर, पत्रकार सर छियै। नमस्कार पत्रकार सर। नमस्कार नमस्कार। ले जो बात। ले जाओ। ले आप कहू तऽ अहाँ की कहै छलियै? हम अहाँके ई कहलहुँ हँ जे अपन जे अहाँ सबके जे क्षेत्रमे बसि रहल छी अपन गाममे, तऽ जाड़ से बचैके लागि अहाँ सब कथी कथी करऽ पड़तै? जाड़ से बचैके लागि की करे पड़तै? कपार से माइक फोड़े पड़तै पहिले, सबसे पहिले। मार गड़बड़ा गेलो गो। मैं केना गड़बड़ा? कथी कहलियै हम गड़बड़ा? माइक से कपार फोड़ दूँ, कपारे से माइक के फोड़ दूँ। ते बूढ़ी नहि सन बूढ़ लेल छी की? कपार से माइक फोड़, माइक से कपार फोड़, फुटतै तऽ कपारे ने। बीचे में टन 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 धए दै छी। कथी पूछना छली कही तऽ? हाँ तऽ इएह कहलहुँ तऽ कथी करऽ पड़तै? तऽ जाड़के उपाय सब कहू। कथी करे पड़तै? सबसे पहिले कथी करे पड़तै जाड़मे? बियाह भेल अहाँके? यो शरम लागे। नहि भेल छै, नहि भेल छै। नहि भेल छै तऽ जाड़ से बचैके लागि बियाह करे पड़तै। एहन बात छै? हाँ वएह बात छै। खैर और छोड़ू बात। मंगनू मेहता जी, हाँ तऽ हम अहाँके एकटा फाइनल और लास्टे क्वेश्चन पूछै छियै। हाँ पूछ न। अहाँ महीनामे क्या बार नहाय छियै? महीनामे? जी महीनामे। महीनामे तऽ नहाय छियै ने तऽ। जी नहाय छियै। तऽ खोलि कऽ कहू ने क्या बार नहाय छियै? तरह के नहाय छियै, नहाय छियै, खोलि कऽ कहू ने। के महीनामे? हाँ महीनामे, एक महीनामे। एक महीनामे? जी एक महीनामे एके बेर नहाय छियै। जब एक बार नहाय छियै तऽ तरह के नखरा के दिल करै छियै। सीखते छी बड़ा। आप की कहब? आबै छी ने बड़का लग, सोचि समझ के बोल न। मारे के नहि, थरका देबी धिया पुता सब। रे बौआ बैठ न रे, बैठ न। सब डरि गेलै धिया पुता सब। गारि दऽ कऽ झड़ा के फेरै छै नहि तऽ अहाँके एहन बात के गारि दऽ कऽ झड़ा कर देली, मुँहे दऽ कऽ झड़ा फिरतै। नहि गारि दऽ कऽ झड़ा फिरै छै, झड़ा फिरै छै। अहाँके हम क्वेश्चन पूछै छियै, अहाँ तोरा कथी छियै? रिपोर्टर छियै तऽ कथी पूछै छियै हमरा? छियै ने बच्चा, लेकिन मशीन तगड़ा छै और बहुत काम के आदमी छै। बड़ा मशीन तगड़ा छै कहै छै रे। रे तोर मशीन तगड़ा छौ कि नहि छौ? छौ? ले राख अपने लग तऽ। ले तऽ अहाँ से मिलके बहुत खुशी लगलै। तऽ नहि हमरा कोन दुखी लगलै तऽ? हम तोरा एकटा पूछै छियौ सवाल। ले पूछू। आइ किताबके केहन लगलौ? फिलहाल तऽ सचे बात कहै छै, एहि तरहके झड़कि गेल छै पूरे। आ गारि सब खोंच ठोकै छलै ओहो शान्त भए गेल। ई आगि ओहन चीज छै जाड़मे नहि तापतै आगि, कते बुढ़बा पार भए जेतै। एकटा हमही छियै जे बाँस बाड़ीमे आबिके आगि पजारि देलहुँ। अखनी आगि पजारि देबै ने तऽ भोरे भोर के आदमी झड़ा एहि साइड साइडमे फिर देतै। आगि तापतै झड़ा फिरतै, आगि तापतै झड़ा फिरतै। एहन हम काम करै छियै ने गाम घरमे जे पूरे चर्चा पर चर्चा। हमरा मंगरू मेहता कहबै ने जी तऽ सब देखा देत ओहि बाँस बाड़ीमे छै मंगरू मेहता। तैयो एते झड़ा फिरतै तऽ गारि कतऽ धोतै? गारि कतऽ धोतै? हाँ छछारी काटि लेतै। ये तो अहाँ से मिलके बहुत अच्छा लगलै। जाइ छी आप। ले तऽ जो नीचे जा। कोइ मार, कोइ मारतौ मंगरू मेहता कहि दियै छोड़ि देतौ। यार कतऽ कहाँ से पत्रकार चलि आबै छै तऽ गारि मराइ ले, कतौ काम नहि भेटै छै। पत्रकार छलै रौ? नहि रे, हमरा लागै छै ओ लागै छै लोगी बनि के आयल रहे। तोर मौसा छलौ रौ, सपना हम देखने छलियै ओहि दिना। हाँ हमहूँ देखने रहियै। खैर बाछो रे, दुनू के अथी करना रहियै तऽ केना के देखले रहियै तोरा के। चुप न रे कहै छियौ, जाड़ बढ़ि गेलै तऽ जाड़मे छै ने रौ, अपनो के सार पिकनिक जेबै। बहिन जो खूब खेबै रो। जेबी पिकनिक? क्या टका के लगाबी? 50,000। रुक रुक रुक, क्या टका लगाबी? 500। तू क्या टका लगाबी? हमने 500। तू क्या टका लगाबी? 500। तू क्या टका लगाबी? 500। तू क्या टका लगाबी? 500। तू क्या टका रे? 500। तू बाबू? हम नहीं जेबो। हमहूँ न जेबो, जो सार सब गैर मराइयो ओने। नमस्कार दादू सो, अहाँके हमर वीडियो देख के बहुत अच्छा लागल। लागै छै अथी लाइक बहुत बहुत कर देबै और कमेंट कर देबै। हमर वीडियो बड़का अच्छा लागल देख के। ले तो नमस्कार, अपने सबके वीडियो केहन लागल? और एहन एहन वीडियो सब बनाते रहब ताकि वास्तव में जाड़ बढ़ि गेलै। जाड़ में अपने सब घर से बाहर नहीं निकलू, घर के भीतरे रहू ताकि जाड़ से बचल रहब और टाइम टाइम में घूर पजारि के रहू। और ई बात ध्यान दे के ध्यान देबै बात में, जथाभावी आगि के खेला नहीं करबै। क्या नहीं करबै? सही बात, जथाभावी आगि के खेला करबै तऽ बाल बच्चा सब आगि पजारबै तऽ बाल बच्चा सब ज्यादा याद। और बूढ़ बुजुर्ग की करै छै, सिगरेट पियै छै, जथा बाबी फालियो दै छै। तऽ अखन के सीजन छै लार पुआर के, तऽ जथा बाबी लार पुआर सब राखल रहै छै। और एक विकसित और निश्चित क्षेत्र करके घूर सब करबै ताकि जगह फैल रहे, जतऽ और लार पुआर नहि रहे और पब्लिको सब बैठे तऽ फैल से बैठे, ताकि एक दूसर से धक्का धुक्की नहि तऽ जलियो सकैए पारि तारि ताहिसँ। तऽ ठीक छै, एक कनि लाइक कर देब, सब्सक्राइब कर देब, लाइक कनि कमेंट हमर कर हमर देब। चैनल के सब्सक्राइबो कर देब आ ज्यादा से ज्यादा शेयर करब। धन्यवाद। लिअ, धन्यवाद, bye bye. Bye bye, see you.